ई मास्टर ना तऽ की करैया भागा दे ई बहुत बेकार मास्टर। हाँ, आम के तऽ पाकल छै, तऽ देखै छियै नीचा मे कहीं एक आधा भेटल होय। हाँ। क्यों खिलावन जी, कहाँ मुँह तू झाँप के जा रहल छी? यो यो खिलावन जी, यो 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 खिलावन जी, यो चिन्है छी अहाँके, चिन्है छी अहाँ इम्हर आउ। हमरा कहै छियै? अहीं के आर के पड़ोसी छै के कहबै? हमरा भेल ओ छाड़ा के कहै छियै। आउ, आउ, इम्हर आउ, आउ। ओ आयो सर जी। आयौ। एतऽ की करै छियै? आ तऽ अहीं जे कहने रहियै जे गहूँम बेच कऽ जे हम पाइ दऽ रहल छी, तऽ हमरा तऽ पाइ भेट गेल, तऽ ताहि दुआरे हम ओहि गाछीमे गाड़ी लऽ कऽ ठाढ़ छी। ओ निकलब आ धरब। फीस लेबै एलहुँ हेँ? हाँ, हाँ। ओहो। आब बात कहाँ पकड़लहुँ ने जे फीस लेबै लए एलहुँ हेँ। अच्छा, ओ लाउ जे ने फीस, तखन तऽ गहूँम तऽ बेचिए लेलहुँ। अच्छा, गहूँम ओहि में की कहने रही, याद है किनको? की कहने रही? कि घर में कल नहीं है पानि पीबऽ लए। हाँ। तो जे गहूँम बेचलियै, हाँ, चौक पर जाकर दऽ एलियै, सब पाइ के कल गड़ा लेलियै आशीर्वाद लंग से। पिछला बेर जब हम आयल रही, हाँ, तऽ अहाँके जे कहलहुँ जे करीब एक गिलास पानि पियब, आ नहि रहै पानि, तऽ अहाँ तऽ कहलियै जे हमरा कल नहि यऽ। तऽ तैं ने कल करबेलियै गहूँम बेचा बेच कऽ, तऽ फीस कहाँ से देबै? अहाँ तऽ हमरा कहलियै जे हम 7 बीघा गहूँम केने छियै। कल गड़ा गेलै, पैसा भऽ गेलै खत्म। हाँ। आब रहि गेलै अहाँके फीस। फीस मिल जायत, आम बेचऽ दिअ। ठीक। और बात, अहाँ जे कथी कहने छलियै बच्चा के लिख कऽ लाबऽ लए? हम तऽ मैथिली के टीचर छियै हम। हाँ। अहीं लिख कऽ देने तऽ ओकरा देने रहियै। ओ कहलक है, सर जी कहलक है कि 10 गो अक्षर लिखबा। ओकरा हम तऽ 10 गो वर्ड कहने छलियै लिख कऽ लाबऽ लेल, लेकिन ओ 2 गो जे मैथिली मे जे लिख कऽ आयल हन, तऽ एगो तऽ समझ मे आबैया, एगो ई चुप्पा छिनार के मतलब की भेलै यौ? ओहो, से नहि बुझलियै? नहि। चुप्पा छिनार अहाँ, आर जे टुन सरधुआ लिखल है तो हम। मतलब जे घर पर बजाओ लिअ, फीसो नहि दिअ, बच्चा के पढ़वाओ लिअ, आ तकर ऊपर से बेइज्जतियो करी। ई बेइज्जती भेलै? ई बेइज्जती भेल, अथी की भेल, चुप्पा छिनार अहाँ। तऽ एतऽ की करै छी अहाँ? एतऽ कहै छै अहाँ 1 अप्रैल से हमरा जे गहूँम बेचै छी तऽ एना करै छी, ओना करै छी, घुमा रहल छी। तऽ अहीँके पकड़ दुआरे गाछीमे हम बैसल छी। अहाँ ई नहि बुझै छी जे 10 किलोमीटर दूर से हम गाछी से एलहुँ हेँ। ओ देख लियौ, हमरा दुआरे, हमरा पकड़े दुआरे, हम चोर रही, हमरा पकड़े दुआरे प्रणाम। गाछ। खुश रह बा, खुश रह, खुश रह। इएह पढ़ाबै छियै, इएह संस्कार दै छियै? कहि दियौ, आ फीस मांगऽ मुँह उठा कऽ चलि अबै छी जहाँ तहाँ। तऽ फीस हम तऽ कैला देबै? पढ़ेबे करबै ने, ओकर गाइडेंस तऽ अहूँ करबै। आइ संडे के छुट्टी छलै, एखन गाछी में काम हुआ छलै। संडे के छुट्टी छलैया? हाँ, हाँ। ई तऽ बस्ता लऽ कऽ फरार छला। सर जी ये कहने छलै आबऽ लेल। सर जी कहने छलै आबऽ लेल, तऽ अहाँके सामने मे एतऽ हम फीस लेबऽ लेल एलहुँ हँ। तो हमरा कहि देने छलखिन, तऽ तू बहाना बता के चलि अइहे घर से कॉपी किताब लऽ फीस कऽ। केना दिअ? हम बाबू लग तोरा अहाँ चलि जेबै। संस्कार दे, अहाँके प्रणाम केलक, हमरा नहि केलक। ओ तऽ अहाँ दूर के मौसा छी ने, देख ताहि लियौ, दुआरे नहि। बापे के दूर के मौसा बना। अहाँ जे करबै सएह ने बच्चा बुझतै। बच्चा के अहाँ कहलियै जे दूर के मौसा छियै, तऽ दूर के मौसा के कहत अहाँके? ओ तऽ अहाँ अपने कहने छलियै। मौसा लगतै तऽ मौसा पैर नहि छूतै लोक। नहि, दूर मौसा दूर के मौसा, पप्पा। मौसा। हम देख मुँह लागल अहाँके कहि रहल यऽ। आब ट्यूशन छोड़ दियौ, निकालू। ठीक, ठीक। जाओ, अहाँके हम नहि चिन्है छी, जाओ जाओ। हाँ, जाओ। हाँ। नहि चिन्है छी ने? नहि, केना चिन्हू? ठीक छै। अहाँ संस्कार के सामने के बात है, कहलक है स्कूल ट्यूशन। जते जे चुप्पा छिना सब जे हमरा 18 वर्ष से पहिले नहि सिखाबल अहाँ कहै छलै, आब सब सिखा देबै। नहीं, नहीं, पढ़ेबै, ठीक ने? हाँ, हाँ, सर जी। स्कूल में पढ़ेबै सर जी, अहाँ? आम बेचै छी तऽ पाइ दऽ देब, मगर 18 साल के बाद ई बात बतेबै चुप्पा छिनार वाला फलना वाला। कथी हो जाइ चुप्पा छिनार के? 20 लाख शनि बाजि देब, पढ़ऽ नहि जायब। पुछलियै तऽ आइयो तऽ पढ़ऽ गेल छलियै। अहाँ मास्टर पर दोष दऽ देलियै। मारलियै चलू, ने? चलू, नहि चलू, ठीक छै, हम नहि पढ़ाबै छियै। एहि दुपहरिया मे ई गाछी मे की करैया ई? अहाँ गार्जियन से आके देखियौ, कहबै बताबै ने? छी हम अहाँके डिटेल में। सर जी काल्हि कहने छलै जे तू घर से बहाना बता कऽ बस्ता लऽ कऽ चलि हमरा ओतऽ, हाँ। और क्या तू चलि जा खेलऽ, हम गाछी में जाकऽ तोहर बाबू के इंतजार करबो। एते दिन से पाइ नहि देलक है तोहर बाबू। अरे और अहाँके तऽ जगह नहि भेटल, एतऽ अहाँ की करै छी से बताउ तऽ। अहाँ तऽ सीधा एतऽ कऽ निकलबै, हाँ, आ हम अहाँके पकड़बै। चलू, आ ई सब छोड़ू, मास्टर से पूछल छै अहाँ इम्हर कहाँ जा रहल छी? अरे हमर गाछी वृक्ष छै तऽ हम कनि कनि टहलऽ लए बुलऽ लए चलि अबै छी। अहाँ आम दुनू लऽ आदमी के लए तऽ एलियै या से कहियौ। और मौसी के देखायल बा। देखलियै, देखलियै, हिनकर नेचरे खराब छै साफे। एहि या दुआरे देख अहाँके लियौ, मौसा देख कहै लियौ। छी। अरे आम बिछायल छलै अपना गाछी मे, आम बिछ बिछ के लऽ जाइ छलै, पाकल आम लऽ गेलौ। एते दिन तक कहियो आम बिछ के खुएलवा नहि, आइ आम बिछ चलि एलौ ने। देख लियौ, मुँह लगा के दैया जब। यो मौसा, एगो बात मौसा। हमरा कहू। हाँ अच्छा पप्पे, हाँ। एगो बात अहाँ हमरा कहू, अपन गाछी तऽ उम्हर छै तऽ अहाँ इम्हर कथी करै घर के छियै? कहीं के अपन गाछी में तऽ बाद में बीछ लेब, पहिले दोसर के नहि बीछ लेब। अहाँ शिक्षा की दै छियै जे दोसर के गाछी में जेबी तऽ टांग तोड़ि देतै? अहाँ के टांग तोड़ि देबाक चाही। के तोड़ि एखन अहाँ देतै रे? एहन कहै छी, एकरा गाछी में से बीछ के लेलियै। जो फलाना मिसर कहि दिन अगर किछु कहि देब तऽ टांग तोड़ि देत तऽ मौसो। ए बौआ, आ केस के हमरा उखाड़ि अहाँ लेतो तऽ तऽ बौआ जो। किया पढ़ेने छियै? एहन बात करू लेल पापा के कैला हम पप्पा- बेइज्जती करै करवा रहल छियै? पप्पा। अच्छा अच्छा, ई पहिले बतो हमर, तऽ ओ मास्टर साहब एतऽ की करै छथुन? अहाँ एतऽ की कऽ रहल छियै? हम तऽ तोरा पहिले कहने रहियै जे तू जा ट्यूशन आ हम जाइ छियै तोर बाबू के खोजऽ लेल। हम तऽ तोर बाबू के खोजऽ तब इएह ने घर अहाँके आगाँ अइ। घर हमर इएह ओतऽ रास्ता से छै। गाछी जेता। घर हमर ओतऽ छै। इएह रास्ता से गाछी नहि, जेता। नहि, नहि, रास्ता सरजी से धरेलहुँ। बाबू हमर गाछी जाइ छै। ओ जे लिखबेने रहियो चुप्पा छिनार, गलत नहि लिखबेने रहियो? सरजी पर कहै छियै? और ककरा पर कहू? ओ सरजी जे छै। हाँ। अपना फीसो नहि दिअ बच्चा के, हाँ, पढ़ाओ बुझि गेलहुँ। तू चल, बच्चा के तू जो। डॉक्टर से कहू। 18 साल नहि भेल, तू जो। अब मास्टर के हम अपने क्लास लै छियै। अहाँ पर जे लिखलहुँ, तू गलत नहि लिख। चुप्पा छिनार, हाँ। जे अहाँ छी। हम छी, मतलब अहाँ पढ़ने तब पढ़ेलहुँ से फीस नहि दिअ, ऊपरसँ अहाँ फीस बेइज्जती कथी के करू। दिअ यौ? फीस कथी के दिअ? कथी के नहि देबै फीस? हैं? आब भऽ गेलै, बच्चाके पढ़ा देलहुँ तऽ भऽ गेलै। बच्चा पढ़ि लेलक।